कतऽ गेल रहो लाल बिहारी हो? राति गेल रहियो बराती। की कोन बराती हो, कतऽ बराती? कतऽ कोन से बराती कोन होइ छै? ओ बिहार नहि तऽ सगाइमे बराती होइ छै। ओहो, की सब भेलै बराती गेलो रातिमे? रातिमे बराती गेलियै से तोरा मालूम नहि छौ? नहि। अरे बा मत पूछ, हे कमाल भए गेलै रतुका बराती। की सब केना भेलै कनि बतबऽ ने हमरो, कनि सुनबऽ ने तब ने हमहूँ कनि जान। भूल से बराती नहि जइहाँ, जइहाँ सोचि समझ के जइहाँ। की भेलै से जानै छी? हँ अच्छा, बैठ के कनि सुनबऽ, कनि बैठ। रुक, चप्पल आर खोलै दे कनि बढ़िआँ से बैठ। चप्पल कपारे पर राखि ले तब सुनिया बराती कहानी। बराती बड़ा खराब चीज होइ छै आ बढ़ियो चीज होइ छै। हँ कनि कहो तऽ। बराती जे जइहाँ हँ तऽ बरातीमे जे छै सोचि समझि के जइहाँ, बुझली? अहूँ सब जे जेबै तनि सोचि समझि के जेबै बराती। आब ई नहि जे एकरे कहै छियै, सबके कहै छी कनि सोचि समझि के जेबै बराती। बताउ ने हमरो कहो ने तब ने। की कहब, बराती जे गेलियै काल्हि खुन कोन गाँव, नाम गाँवके नाम नहि कहब नहि तऽ घिना जेतै, बुझलियै? ताहि दुआरे गाँवके नाम नहि कहब। अइसन घिननपन भेलै ओहि बरातीमे। ओहिमे की भए गेलै, राति जे गेलहुँ बराती तऽ ओहिमे तऽ डी जे आर फर्स्ट क्लास बाजल आ डी जे पर लए गेलै रहए लड़कीके, तेँ लए कऽ ओतेक बवाल भेलै। की भेलै बवाल? भूल से जे छै से लड़कीके नहि लए जायब डी जे पर। लड़की जे लए गेलै रहए ने से हियाँ से तऽ बड़ बढ़िआँ नाचैत गाबैत गेलियै दरोगा बनिके। अच्छा। दरोगा बनिके वहाँ चलि गेलहुँ, बुझलियै? हँ। आ जब वहाँ जे छै दुआरि लागलै तऽ दुआरि तऽ लागि गेलै लड़काके, तऽ अपन परछऽ लागलै। हँ। आ ओकर बाद जे छै से परछऽ लागलै आ बरातीके बड़ा प्रेमसँ जे छै से बैठेलक पंडालमे। आ पंडालो बनेने रहै बढ़िआँ देखै सुनैवला। नमहर पंडाल रहै, खूब बड़का पंडाल रहै देखै सुनैवला। हँ। सब बरातीके आरामसँ बैठा देलकै। एने जे छै से भए गेलै अपन की कहै छै चुमबै जे छै देलघटनी। हँ परछै छै देलघटनी लए कऽ, ओ सब भए गेलै। ओकर बाद भेलै जयमालाके टाइम। तऽ जयमाला जे भेलै तऽ जयमाला घड़ीमे जे छै से ओने बरातीके सबके जयमाला करैत रहै लड़का लड़कीके। अच्छा। आ एने डी जे पर लड़की नाचैत रहै। से नाचैत नाचैत ओतऽ भए गेलै मारिपीट, से खूब दंगल मारिपीट भए गेलै। ओन्नेसँ ओ लाठी निकालक, ओन्नेसँ ओ फरसा निकालि लेलक। एगो दूगो के तऽ घर तोड़िके छप्पर पर से जे छै से कोरो बत्ती आर घीच लेलकै। हँ कोरो बत्ती घीच लेलकै। कोरो बत्ती घीचके कतेक नाक कटल, ककरो कपार फटल। आब करब कि सब सब दिसन भागलै। सब सब दिसन जो भागलै तऽ ओन्ने जे छै से की केलकै, ओहिमे बनल रहै माछ आ भात। अच्छा। माछ भात जे बनल रहै से दूगो टोपियामे माछ भात रहै। आ माछ बड़ा बाहरसँ जे छै से मंगेने रहै। कोन माछ बनेने रहै? अरे माछके नाम नहि याद छै, खैतियै तब ने रे। खैलहो नहि? हे तोरी पहिले सुन ने, पहिले सुन ने की भेलै से। माछ तऽ बनेने रहै बड़ा बढ़िआँ, 1 किलोमीटर अलग तक जे छै ओकर खुशबू जाइत रहै, बुझली? तते सुन्दर बनेने रहै। मारिपीट जो बाजलै तऽ ओकर बाद जे छै से बगल दए के एगो जे छै से लोकपेरिया रास्ता रहै, ओहिमे छोटका गाड़ी आर जाइ छै। अच्छा। छोटका गाड़ी जे जाइ छै तऽ बाजार से जे छै ने 3 चकिया नहि टेम्पू निकललै हन, ओहिपर जे छै ने एगो छोटका किरानाके दोकानवला की केने रहै, 8-10 गो निमकके बोरा रहै, कुछो कुछो अपन किराना दोकानके सौदा लए कऽ आबैत रहै। दोकान लए कऽ जाइत रहै ने? हँ। ओ जे देखलकै ओन्ने मारिपीट होइत, सोचलकै कि आब इएह मौका छै, बराती खायल तऽ नीक नीक बनले हेतै। आ हुआँ जे छै से भनसा घरमे जतऽ टोपिया रखल रहै वहाँ कोइ नहि रहै। ओ जा खा गेलै? खैलकै कहाँ, दूगो टोपिया रहै ने तऽ ओहिमे तऽ एगो ड्राइवर रहौ एगो खलासी रहौ। दुनू उतरलौ आ एगो टोपिया छै उठा कऽ अन्दरमे राखि लेलकौ गाड़ीमे। गाड़ीमे आ बचि गेलै एगो टोपिया। आब ओ ड्राइवर सोचलकै कि जे गमकम तऽ बढ़िआँ करै छै ई, आब एतनीसँ तऽ हेतै नहि ओकरा आरके। अच्छा। से नहि तऽ ओहिमे 10 गो 12 गो जे छै निमकके पैकेट निकाललकै। अच्छा। सबके हाँइ हाँइके फाड़िके आ सब पर बुलबुला देलकै। बुलबुला देलकै। हँ माछमे गाड़ी पर लागलकै ताहिमे? हँ नहि, बराती खायल जे एगो टोपिया छोड़ि देलकै ताहिमे नीचाँमे ने? नीचाँमे। आ एगो पैकेट जे छै खाबर सोडा जे छै लए कऽ ओहिमे धए देलकै जे तनियो खैतै ने तऽ खाइते मातर छै लोटा लए कऽ चलऽ भाइ चलऽ भाइ, बुझली? हँ तऽ ओहिमे जे छै जब जे छै से झगड़ा आर शान्त भेलै तऽ बराती सब तऽ भागऽ लागलै। भागऽ लागलै तऽ समाज लोक की केलकै, सबके पकड़लक पैर दाढ़ी पकड़िके जे भाय एते बनल छै तऽ की हेतै, बेकार भए जेतै, से नहि तऽ खा लै जाउ। अच्छा। जब सबके प्रेमसँ बैठेलकै आ खाइ लए जो देलकै तऽ खाइत रहै तऽ कहलकै बड़ गाहीके लागै छै, केना ई तऽ मारि पीट भेलै तऽ एकर बदला हमरा इएहमे सधबै छै। शायद तनिए बनेने रहै तेँ दुआरे निमक जादे धए देलकै। ई तऽ छुच्छे नुनगरे लागै छै। अच्छा। आ तनि तनि मीठगरो लागै छै, तऽ मीठगर तऽ ओ खाबर सोडा पर लागैत रहै। भाय की कहबो, जे जे खेलको तनियो आध गो पीस, एक तऽ 50 गो बराती रहै आ 2 गो टोपिया माछ रहै, एगो तऽ लए कऽ भागिए गेलै आ एके गो बचलै। तऽ बराती तऽ होबे करै छै पेटू, खाइ लए जेबे करै छै। एकहके गो पीस खेलकै, उएहमे कहलकै बस सरकार आब नहि खायब। अच्छा। तऽ घरवारीके तऽ ओहो भेलै जे चलऽ भाय एके गोमे सलटि गेलै। ओहो एक गो पीस जो खेलकै से खाइते मातर जे छै से आब करतै की, पेट खराब, पेट खराब डायरेक्ट भए गेलै सबके। आ हमे की केलियौ रहए? तू नहि खेलो रहे? अरे हम जे छै से अङ्गना गेलियै रहए, जतऽ बियाह होइत रहै ओतऽ, कहलियै धूर पिछला पंगैतमे खा लेबै। आ पहिले पंगैतमे तऽ सटि गेलै। आ सटतै की, सबके तऽ लोटा हाथे लोटा, जखनिए लोटा हाथे सब एक दिसनसँ भए गेलै। हम बुझि गेलियै एहिमे खाबर सोडा देने छै, बुझली, तेँ दुआरे हम नहि खेलियौ, हमे नहि खेलियौ, बुझि गेलियै। तऽ उएहसँ कहै छियौ आब जे बराती आर जइहेँ तऽ सोचि समझिके जइहेँ। अहूँ सबके कहै छी बराती जे जयबै से सोचि समझिके जयबै। आ डी जे पर जे छै से लड़की भूलसँ नहि लए जायब, बुझलियै। अगर हमर बात मानबै तब, नहि तऽ अहाँके मर्जी छी, नहि तऽ अहूँके साथ एनाही हैत, बुझलियै। झगड़ामे मौकाके फायदा निकालि लेत। आओर की कहब, अगर नीक लागैत हैत तऽ लाइक करबै, कमेंट करबै आ शेयरो कए देबै अपना दोस्त महिम लग। आ काल्हि खुन जे छै से फेर दोसर देखा देब, बुझलियै ने, याद पारिके।